तऽ मंडल जी की छै एहि बेरका हवा बदलाव देख रहल छियै तेजस्वीके मुख्यमंत्री बनेबनि कि पुनः एक बेर नीतीश कुमारके रखबनि नीतीशे कुमार रहतै यौ पुरने पदके चौर पड़तै अच्छा हँ किया मतलब कारण की कारण वएह छै देश अखनी चलै छै ओकरा पर ठीक छै सुपौल जिलाके छातापुर विधानसभा हमरा सब घुमि रहल छी आओर कोशिश हमर अइ जे बिहार विधानसभाके चुनावमे हमसभ मिथिलाके समस्त जिला जाइ आओर एहिठुनका जे मतदाता सब छथि तिनका सभक जे मतदाताके मोनक बातचीत छनि से अपना भाषामे लऽ कऽ आबी आओर एहिके क्रममे हमरा सब आब समस्तीपुरसँ सुपौल दिस आबि गेल छी आओर एम्हर आब चलै छी कोशी कमिश्नरीके बाद फेर ओम्हर पूर्णिया दिस सेहो आगाँ बढ़ब एहिठाम मतदाता सब छथि की शुभ नाम भेलै अपनेक किशोर मण्डल भेलै तऽ मंडल जी की छै एहि बेरका हवा बदलाव देख रहल छियै तेजस्वीके मुख्यमंत्री बनेबनि कि पुनः एक बेर नीतीश कुमारके रखबनि नीतीशे कुमार रहतै यौ पुरने पदके चौर पड़तै अच्छा हँ किया मतलब कारण की कारण वएह छै देश अखनी चलै छै ओकरा पर ठीक छै विकास देने छै अच्छा, की की विकास भेलै अहाँ सब देश कुछ विकास छै रोड सड़क अखनी ओकरे देल छै सब कुछ की बिजली तिजली सब कुछ ओकरे नीतीशे कुमार के देल छै आ ई जे 125 यूनिट बिजली फ्री भेलैया तऽ नीतीशे कुमार ने करलकै या तऽ फेर ओकरा नहि देखबै तऽ केकरा देखबै ओ देखै छै हमरा आरके हम हमरा आरके केकरा देखबै ओकरे ने देखबै अहाँके जे विधायक छथि एहिठामसँ नीरज बबलू हुनकर काज केहन छै ओकरो ठीके छै मतलब विधायकके काजसँ बहुत बेसी प्रसन्न नहि कि प्रसन्न छियै ओ तऽ छै ओ तऽ बेकार छै मगर हारि कऽ लोक हेहर बनि कऽ ओकरे गाइरो दए कऽ ओकरे दए दै छै अच्छा गाइरो दए कऽ ओकरे दए दै छै मतलब पार्टी गठबंधन जकरा टिकट देलक हँ, बस बुझिए गेलियै तऽ फेर कहब की गाइरो दए कऽ ओकरे दिअ पड़ै छै अच्छा तऽ आओर मौलवी साहब अहाँ सब की देख रहल छियै तेजस्वी यादव के देख रहल छियनि कि पुनः नीतीशे कुमार के देख रहल छियै ओकरे देखबै नीतीशे कुमार के हँ ओकरे देखबै ओ तऽ नामेमे फैल छै यौ सर ओ मैट्रिको ने पास भेल छै तेजस्वी यौ ओ तऽ नामेमे फैल भेल छै तऽ ओकरा केना देखबै ओकरा सब चलतै देश मैट्रिको नहि भेल छै तऽ नमेमे फैल छै आओर किछु गोटा छथि की शुभ नाम भेलै अपने हमर धूथर मंडल अच्छा तऽ की मंडल जी अहूँ सब नीतीशे नीतीशे करबै कि एहि बेर तेजस्वी नीतीशेके आदमी छियै नाहे चौक पर हँ सब ओकरे छियै एक सए बेर पुछबै आ एकटा से पुछबै हमरा आरके सब नीतीशेके आदमी छियै तऽ वृद्धा वृद्धा पेंशन तहन तऽ आब 1100 भऽ गेल तऽ खुश भऽ गेल हैब हँ खूब खुश छियै ओकरा पर हँ ओकरा पर खूब खुश छियै आ एहिठाम एहिठाम जे छै जे फैक्ट्री तैक्ट्री नहि छै धियापुता के दिल्ली मुम्बई फैक्ट्री नहि छै ताहिसँ हमरा आरके कोनो फरक नहि पड़ै छै कोनो फरक नहि हमरा आरके जेना होइ छै तेना कमा कऽ खाइ छियै मतलब धियापुता दोसर मतलब राज्यमे जाकऽ मारि मारि खाय मारि पिटाइ होइ तऽ से बड़ नीक से नीक लागै छै ओ काम तऽ ओकर ने छै ओ धियापुताके काज छियै हमरा आरके बूढ़ पुरान छियै हमरा आरके जखन नीतीश सरकार देलकै ओखन ओकरे मानबै दोसरके नहि मानबै अच्छा मतलब किछु भऽ जाय नीतीशे कुमारके देबै हँ हमरा आरके सब नीतीश की अहूँ नीतीशेके आदमी छियै की एकर फुल गारंटी नहि लए सकै छै फुल गारंटी एखने अहाँ जहन कैमरा उम्हर छलै तऽ कहै छलियै सबटा सएह बात आब एखन बदलि गेलियै कैमरा अबैत हमरा आरके फुल गारंटी नहि हमरा आरके भेड़ी चरबै वाला लोक छियै एकर गारंटी नहि अच्छा तेजस्वी यादवके देख रहल छियनि कियाकि बहुत युवा छथि बहुत किछु बदलि सक देखियौ जेना हुबा बनल रहै छै ओ नहि देल जाइ छै ओ एक गोड़ेके देनासँ टी एस पी यादव नहि भए जेतै कि हमरा देनासँ ओ ओ खड़ा भए गेल आओर किछु गोटा छथि हिनको से बात करै छी की शुभ नाम भेलै अपने हमर नाम रमेश दास अच्छा तऽ दास जी की बदलाव हेतै बिहारमे कि फेर ओहिना पुरनके धर्रा पर काज चल पुरनके रहत पुरनके रहत से किया मतलब विपक्ष कहि रहल छै जे नीतीश जी आब मानसिक रूपसँ जे छै स्वस्थ नहि छथि बीमार भऽ गेल छथि ई सरकार जे छै से कठपुतली जेना काज छै कहनाइ लेकिन अपनो काज छै जे कोन नजरियासँ ओकरा अहाँ देखै छियै ओकर विकास ओ कैए रहल छै तऽ आब की सब विकास भेलै दास जी ढेर चीज गाँव घरमे सब जगह रोड बनलैए जल नलके योजना भेलै 1100 पेंशन देलकै ओकर बाद 125 यूनिट बिजली दए रहल छै आर की देतै नल नल जल नल जलमे पानि अबै छै पानि आबै ने आब ओ पानि पियै लायक तऽ नहि छै लेकिन पानि आबै छै पानि अबै छै हूँ तऽ पानि पीबै लए किया नहि छै 450 450 फीट पर जे छै से ओ धसायल गेल छै पीबै लायक ककरो नहि छै पानि। ई तऽ नहि, ई योजना तऽ सरकारके सबसँ बेकार योजना। हँ, ई जल नल योजना जे छै ने, सबसँ बेकार योजना छै। तऽ आओर कोन कोन एहन चीज छै जे लगैए जे हेबाक चाही, जे एखन तक नहि भऽ सकलै? आब हमर नजरमे तऽ जे होबाक चाही से भए रहल छै। मतलब अहाँ सब प्रसन्न छी? हँ, हमरा सब तऽ दोसर विकल्प नहि यऽ। मतलब तेजस्वी के, नीतीश कुमार के विकल्प नहि बुझि रहल छियनि अहाँ सब? तेजस्वीके वोटर नहि छै, नहि देलियै, नहि देबै कहियो। सीधे सीधे, साफे एकदम। साफ।